साथी सब देख सकै छियै माता रानी का नाइट व्यू, माँ छिन्नमस्ता का, माँ सकरेश्वरी के देख सकै छियै अहाँ सब नाइट व्यू। केहन मनमोहक यऽ, मनमोहक दृश्य सब यऽ, देख सकै छियै। मिथिला पेंटिंग देख लिअ जे हाल फिलहाल में भेल यऽ, कते अच्छा लागि रहल यऽ, देख सकै छियै अहाँ सबके। देख सकै छियै साथी सब। कृपया माता छिन्नमस्ता के प्रांगण केहन लागल अहाँ सबके कृपया कमेंट बॉक्स में जरूर बतायब। देख सकै छियै अभी हमसब जाइ छी घूमे लए केना की और छै, और अहाँ सबके दृश्य नजदीक से देखाबै छी माहौल केना की छै। फिलहाल आइ तऽ इलेक्शन छलै ने, ताहि लए के सुना सुना यऽ, नहि तऽ पूरा भरल रहै छै। देख सकै छियै एतऽ, और ई गेट देख सकै छियै जे फिलहाल बनि रहल यऽ, कम्प्लीट नहि भेल यऽ, नहि तऽ इहो पूरे। तऽ चलू साथी सब मंदिर के तरफ जा रहल छी। चलू अहाँ सब कृपया वीडियो में बनल रहू। अहाँ सब हमर चैनल पर नया छी तऽ कृपया चैनल के सब्सक्राइब कर दियौ। तऽ देख सकै छी साथी सब अहाँ सब ई निर्वाचन प्रहरी साथी सब भी एतऽ फोटो शोटो घिचाबियौ, सब चीज देखैत रहल छी अहाँ सब। चलू मंदिर के तरफ जा रहल छी। देख सकै छी अहाँके निर्वाचन साथी सब छै, ओ सबके लास्ट दिन छै, फोटो शोटो घीच रहल छै। अब देख सकै छी साथी सब मंदिर के नजारा, और देख सकै छी माता रानी के आरती भी भऽ रहल यऽ। तऽ हम एतुका साउंड म्यूट करि देने छी, कियाकि तऽ बैकग्राउंड में सॉन्ग भऽ छलै तऽ एतऽ कॉपीराइट इशू के आबैके सम्भावना छै, ताहि दुआरे एतुका साउंड ऑफ करि देने छी। एहि वीडियो में माता रानी का नाइट व्यू देखा रहल छी कि माँ सकरेश्वरी का नाइट व्यू। तऽ अहाँ सब कृपया फुल वीडियो जरूर देखब और केहन लागल से कमेंट बॉक्स में जरूर बतायब। माता की जय हो। साथी सब देख सके छियै नाइट व्यू माँ छिन्नमस्ता का। चलो चलो, जय माता की। आबै छै क्लियर ओहि साइड से आओ। माता की जय हो। सब देख सके छियै हम सब मंदिर भीतर जा रहल छी। देख सके छियै साथी सब, सब साथी सब माता रानी का। जय हो, जय हो। लाइन लाइन थाबो। तब अहाँ सब देख सकै छियै नाइट व्यू माता रानी का। अहाँ सब केहन लागल कृपया कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और हम सब फोटो शोटो वीडियो वीडियो बना लेलहुँ। देख सकै साथी सब जे छै तीन चारि टा साथी सब से, और माता रानी के देख सकै छियै मंदिर का मनमोहक दृश्य रात के, नाइट का, रात्रि का देख सकै छियै अहाँ सब। आरती और संपन्न भऽ गेल। और देख सकै छियै साथी सब जे छै दू जना छै साथी सब जना फोटो शोटो वीडियो वीडियो सब भए गेल। अहाँ सब देख सकै छियै। और ई निर्वाचन साथी सब जे निर्वाचन प्रहरी साथी सब के फिलहाल अभी छुट्टी भए गेल, जा सकै छियै। शेर अभी जिंदा है ना। क्लियर बात बुझि लिअ। फाइनली हमसब एतऽसँ निकलि गेल, निकलि रहल छी आब। बहुत देर भए गेल, फोटो शोटो वीडियो शूडियो बनाबैत रहै सब साथी सब, बहुत लेट लगा देलकै। फाइनली अभी निकलि रहल छी। देख सकै छी अहाँ सब माता रानीके दरबारसँ देख सकै छी। तऽ साथी सब, अहाँ सब हमर चैनल पर अगर नया छियै, सब्सक्राइब नहि करने छियै, तऽ प्लीज सब्सक्राइब करि देब। हमर यूट्यूब चैनलके सब्सक्रिप्शन फ्री फ्री छै साथी सब, कृपया सब्सक्राइब करिके हमर सपोर्ट जरूर करब। तऽ आइके ब्लॉग एते खतम, मिलै छै अहाँ सबसँ नेक्स्ट वीडियोमे, तब तक लागी बाय बाय।